देखियौ, सबसँ पहिने जे ई अहाँके सिलेबस जे अछि ओ चाहे मैथिली के सिलेबस होइ आ चाहे ओ पेपर एक के सिलेबस होइ, सिलेबस जे अहाँके भऽ गेल, ई पाठ्यक्रम जे भऽ गेल अहाँके, एकरा जारी कयल गेल छलै अहाँके जून 2019 में। कहिया? जून 2019 में। और एखन धरि जे छै से इएह सिलेबस चलि रहल अछि। पहिने हम पेपर 2 पर जे छै से बहुत नीक जगह डिस्कशन कऽ लेलहुँ। आब हम पेपर 1 पर डिस्कशन करब, जे कि याद रखब 2019 से जे पहिने जे एग्जाम होइ छलै, तऽ 2019 से जे पहिने जे एग्जाम होइ छलै तऽ अलग अलग पेपर में, यानी पेपर 1 में अहाँके क्वालिफाई केनाइ जरूरी छलै आ पेपर 2 में। जँ पेपर 1 में जे छै से अहाँके क्वालिफाई नहि केलियै तऽ अहाँके मतलब ओ जे आर एफ से जे छै से बाहर भऽ जाइ छलै। मुदा आब की छै कि दुनू पेपर के मर्ज कऽ देलकै, और मर्ज केला के बाद जे छै से यानी 50 टा जे छै से अहाँके पेपर 1 भऽ गेल आ 100 क्वेश्चन जे छै, 50 टा क्वेश्चन पेपर 1 में भऽ गेल और 100 क्वेश्चन जे छै अहाँके पेपर 2 में भऽ गेल। टोटल क्वेश्चन के एक जगह कऽ देल गेलै 150। अहाँके सीबीटी अहाँके एग्जाम हैत, कंप्यूटर पर अहाँके जे छै से एग्जाम हैत, और एक संग अहाँके दुनू पेपर खुजत कंटिन्यू। जे जेना मन होइया पहिने अहाँके पहिल पेपर बनाउ या दोसर पेपर बनाउ, जेना मन होइया तेना अहाँके पेपर के एग्जाम दियौ। तऽ आब की कऽ देल गेल छै कि दुनू पेपर में अहाँके जरूरी नहि छै। यदि अहाँके पेपर 1 में 5 नंबर आयल और मैथिली में अहाँ 100 नंबर लाबि लेलियै, या खाली मानि लिअ अहाँ पेपर 1 में अहाँ किछु नहि लऽ लिअ आ मैथिली में 100 में 100 लाबि लेलियै, यदि अहाँके कट ऑफ आ बढ़िआँ मार्क्स आबि रहल यऽ तऽ अहाँके नेट जे आर एफ दऽ सकैया। मुदा मैक्सिमम जते भी छै औसत जे छै एवरेज लगभग में पेपर 1 में जे छै से विद्यार्थी सब जे छै से 17, 18, 19, 20 नंबर लाबि लै छै। तऽ आब अहाँके करबाक की अछि, ध्यान देबै ओहिपर कि पेपर 1 यदि मजबूत अछि, याद रखब नेट भेटत पेपर 2 से आ जे आर एफ भेटत पेपर 1 से। कहै के हमर तात्पर्य भेल कि मानि लिअ 100 नंबर के, 100 मार्क्स के जे छै से अहाँके मैथिली छै, और मैथिली में अहाँके हम कितनो नीक से तैयारी करवा देब, कितनो तैयारी करवा देब, तऽ मानि लिअ अहाँ 85 तक अहाँके एवरेज लऽ गेल। यदि पेपर 1 में यदि अहाँ 25 से 30 टा क्वेश्चन राइट कऽ दै छियै तऽ ई अहाँके ब्रह्मा विष्णु महेश केओ नहि रोकि सकैया अहाँके जे आर एफ से, जे आर एफ से केओ नहि रोकि सकैया। जे आर एफ प्राप्त करू और 30 लाख रुपया घर लऽ जाउ, ठीक छै, घर लऽ जाउ 30 लाख टका। ओते पाइ जे छै से एकटा जे छै से गवर्नमेंट जॉब के एम्प्लॉय जे छै से सेहो नहि कमाइ छै। तऽ देखियौ आब ई पाठ्यक्रम जे छै से अहाँके 2019 के छै, कतऽ के छै? 2019 के छै। इकाई 1 शिक्षण अभिवृत्ति टीचिंग एप्टीट्यूड, ठीक छै। पहिला यूनिट देखियौ 10 टा यूनिट अहाँके मैथिलियो में छै और 10 टा यूनिट जे छै जे पेपर 1 में छै। मुदा याद रखब पेपर 1 के लेल अहाँ पूरा यूट्यूब सर्च कऽ दियौ, कतौ भी अहाँके जेना अहाँ जे चाहबै संक्षिप्त में, कियाकि विस्तृत में तऽ अहाँ लग स्वयं पोथी अछि, अहाँ स्वयं पढ़ि सकै छी। मुदा संक्षिप्त में नोट्स टाइप के अहाँके पूरा यूट्यूब ताकि लेब, कतौ नहि भेटत। याद रखब कोर्स लेला के बाद जे छै से पता चलल कि हम 5000 के कोर्स लेलहुँ या 3500 के कोर्स लेलहुँ या, और पता चलल कि पूरा पोथिए उठा के पढ़ा रहल छै। तो ओहि के लेल अहाँके जे छै सबसे पहिने जे छै हम संक्षिप्त नोट्स एकर बना के देब। जहिना हम मैथिली में देलहुँ तहिना हम पेपर 1 में देब, याद रखब। आ संक्षिप्त नोट्स के हिसाब से जे छै से एकर हम तैयारी करायब, जाहिमे एहिमे 10 टा यूनिट देल गेल छै, 10 यूनिट पर। 10 यूनिट पर जे छै अहाँके यदि नीक से कम से कम 7टा यूनिट अहाँ नीक से कवर कऽ लेलियै तऽ 7 पंचे 35। यानी हाँ, एकटा गप इहो जानि लेब कि यूजीसी 2019 में जे सिलेबस जारी केने रहे तऽ मोटा मोटी ठीक ठाक अहाँके प्रश्न पूछे छलै। प्रत्येक यूनिट से 5टा के प्रश्न उठाबै छलै। कएटा के? 5टा के प्रश्न उठाबै छलै, 5टा के क्वेश्चन उठाबै छलै। मुदा किछु लॉकडाउन में जे अहाँके एग्जाम भेल रहे मर्ज कऽ के, तऽ आब की करै छै यूजीसी के गाइडलाइन ई छै कि हम प्रश्न तऽ पूछब, मुदा जरूरी नहीं है कि हम एकटा यूनिट से हम 5टा प्रश्न उठायब। हमरा इच्छा करत, मतलब औसत तऽ 5टा बनै छै। मानि लिअ एकटा एवरेज होइ छै, मानि लिअ आइ पार्टी करबाक छै, 100 रुपया के खर्चा छै, आ केओ 10 टका देलथि आ केओ 15 टका देलथि, केओ जे छै से अहाँके 20 टका देलथि, 25 टका देलथि, मुदा सब गोटे छियै कए गोटे? तऽ 5 गोटे छियै। तऽ औसत कते होबाक चाही? 20 रुपया होबाक चाही। सब गोटे के हिस्सा के कते छै? 20 टके होबाक चाही। मुदा तऽ तहिना मतलब सबके पार्टी में 20 रुपया देनाइ अनिवार्य छलै। कहलकै चलू ठीक छै, एकरा 5 रुपया नहि छै, 10 रुपया हम दऽ दै छी, 25 टका हम दऽ दै छी, जकरा जे भेलै से देलकै। मुदा तहिना एहिठाम छै कि कोनो यूनिट से अहाँके 7टा प्रश्न लऽ लै छै, कोनो से 8टा, कोनो से 6टा, कोनो से 5टा, कोनो से 4टा, आ तेना करै छै। तऽ हमरा इएह पर ध्यान देबाक छै कि कोन यूनिट से कते प्रश्न पूछै छै, ओहो पर हमरा फोकस करबाक छै। तऽ सबसे पहिने अहाँ देखियौ एतऽ जे छै से अहाँके इकाई 1 भऽ गेल शिक्षण अभिवृत्ति, टीचिंग एप्टीट्यूड, जाहिमे ई टॉपिक भऽ गेल। आ हम गारंटी दै छी, हम संक्षिप्त नोट्स अहाँके बना के देब, ओहि नोट्स में से अहाँके कतौ बाहरी प्रश्न नहि रहत, ई हम गारंटी दऽ रहल छी। जेना अहाँके शिक्षण अवधारणाएं, उद्देश्य, शिक्षण का स्तर, स्मरण शक्ति, समझ और विचारात्मक विशेषताएं और मूल अपेक्षाएं, यानी शिक्षण टीचिंग एप्टीट्यूड से अहाँके पढ़बै ई जे छै ने, एकर ज्यादातर हिंदी वर्ड कनि हार्ड होइ छै, मुदा इंग्लिश वर्ड आसान होइ छै। और सबसँ याद राखब, मार्केट में जे छै से बहुत सारा पोथी अबै छै, मुदा जतऽ तक हमर सजेशन अछि कि अहाँ अरिहंट के जे छै से अरिहंट के ओ लऽ लिअ मोटामोटी अहाँके। हाँ, लेकिन पाँचम नहि, छठम एडिशन लेब, छठम एडिशन अहाँ लेब, छठम एडिशन अहाँके शायद आयल हेतै, छठम एडिशन लेब, देख लेबै छठम एडिशन, यानी 2025 के छठम एडिशन शायद हमरा लगैया मार्केट में आबि गेल हेतै, आ नहि तऽ 24 के देख लेबै, जे लास्ट एडिशन जे भेल हेतै ओ लेब। और ई अहाँके एते टॉपिक हमरा पढ़बाक छै, जाहिमे से संक्षिप्त नोट्स बना के एकरा अहाँके पूरा हम तैयारी करबा देब। शोध अभिवृत्ति टीचिंग एप्टीट्यूड में अहाँके कोनो प्रकार के दिक्कत नहि रहत, बहुत नीक से अहाँके कवर करा देब। पहिले हम टॉपिक के हम चर्चा करी, कोन कोन टॉपिक अहाँके मतलब यूनिट कोन कोन रहत। पहिल यूनिट भऽ गेल अहाँके शिक्षण अभिवृत्ति टीचिंग एप्टीट्यूड, दोसर भऽ गेल अहाँके शोध अभिवृत्ति, यानी शोध से रिलेटिव अहाँके प्रश्न सब रहै छै, रिसर्च एप्टीट्यूड, ठीक छै, जे कि एते अहाँके टॉपिक देल गेल अछि, इएह टॉपिक हमरा पढ़बाक छै। तेसर यूनिट अहाँके रहत, तेसर यूनिट इकाई बोध, यानी इकाई 3 भऽ गेल बोध, बोध जकरा हिंदी में बोध कहल जाइ छै, इंग्लिश में कम्प्रहेंशन कहल जाइ छै। और ई एकटा गधात्मक टाइप के अहाँके देत, आ ओही गधात्मक में से जे छै से अहाँके प्रश्न ताकि कऽ पढ़बाक छै, की ताकि कऽ पढ़बाक छै। तऽ मतलब एकटा अहाँके गधांश टाइप के देत, ओही गधांश में से अहाँके प्रश्न पूछत, ओहि में से अहाँके बनेबाक छै, जे कि कम्प्रहेंशन एकटा रहबे टा करत आ 100% रहत। 5टा प्रश्न अहाँके एहिठाम से प्रैक्टिस भऽ जायत। तकर बाद अहाँके सम्प्रेषण भऽ गेल। सम्प्रेषण अहाँके कम्युनिकेशन होइ छै। कम्युनिकेशन में जे छै से अहाँके जेना मानि लिअ एखन हम कम्युनिकेशने कऽ रहल छियै ने, हम अहाँके पढ़ा रहल छी, अहाँ सुनि रहल छियै, देख रहल छी, इहो एकटा कम्युनिकेशने के छै, ई सम्प्रेषणे छै। तऽ एहिमे कते प्रकार के सम्प्रेषण होइ छै, एकर अर्थ यानी कोन कोन छै, अहाँके प्रभावी की छै, बाधाएं की छै, यानी नीक छै तऽ खराबो छै कम्युनिकेशन। मानि लिअ एखुनका दौर में देखबै अहाँके जे छै से कम्युनिकेशन नीक छै तऽ खराबो छै, ठीक छै। जन मीडिया एवं समाज पर एकर की प्रभाव पड़ै छै, जन मीडिया की छै, समाज की छै, समाज पर एकर की प्रभाव पड़ै छै, ई सबटा अहाँके संप्रेषण, जे कि बहुत इजी अहाँके यूनिट भऽ गेल। एहिमे से एकेटा यूनिट छै जे विद्यार्थी के मैथ कमजोर छै, जे कि पांचम यूनिट छै अहाँके। पांचम यूनिट अहाँके भऽ गेल, जेकि जे विद्यार्थी के मानि लिअ हम पांचम यूनिट के कनी देर के लेल जे छै से एकरा हम गायब कऽ दै छियै कि हार्ड छै, चलू विद्यार्थी ओ तऽ ज्यादा समय लऽ लै छै। एकटा गप कहलहुँ, जिनकर मैथ मजबूत अछि तखन तऽ नीक ठीके छै, आ नहि तऽ मानि लिअ कनी देर के लेल कि एहि एकरा हम माइनस कऽ के चलै छी, तखनो तऽ अहाँके 45 टा अहाँके प्रश्न बाँचैया, 45 टा प्रश्न बाँचैया, 45 में से अहाँ खाली 30 नंबर लाउ ने, गारंटी हम दै छी 30 से 25 नंबर के अहाँ लाउ, मैथिली के संग जे छै से अहाँके जे आर एफ उत्तीर्ण भऽ जेबै, ई हम गारंटी कहि रहल छी। तऽ अहाँके गणित, तर्क ओ अभिवृत्ति, जेकि अहाँके मैथमेटिकल रीजनिंग एंड एप्टीट्यूड अहाँके एहिसँ सम्बन्धित अहाँके प्रश्न रहै छै, जेकि एकर अहाँके टॉपिक देल गेल छै। एतऽ देखियौ, एते अहाँके टॉपिक देल गेल छै तर्क, लेकिन अहाँके बहुत कम में मात्रा में एतऽ अहाँके रीजनिंग पूछे छै, बहुत कम मात्रा में, ठीक छै। एतऽ से नहिये के बराबर अहाँके प्रश्न उठबै छै, बहुत कम, आ लेकिन उठेबो करै छै तऽ कनि अहाँके हार्ड टाइप के उठबै छै, मुदा कोनो नॉर्मल रहै छै, मुदा ओतऽ दिमाग लगबऽ पड़ै छै। तऽ कनी देर के लेल मानि लिअ हम मैथमेटिक्स जानै छियै कि बहुत विद्यार्थी के एहन मैथ छै जे कमजोर छै, तऽ एकरा हम माइनस लऽ के चलै छी, तखनो हमरा पास 9 टा यूनिट बाँचै छै। संख्या, श्रेणी, अक्षर, श्रृंखला, कूट और संबंध, जाहिमे से एकटा प्रश्न, एकटा से दूटा प्रश्न तऽ केहनो कमजोर से कमजोर विद्यार्थी अहाँके एहिठाम बना सकै छी। तकर बाद देखियौ एतऽ अहाँके नॉर्मल छै, जेना ई अहाँके देखियौ गणितीय अभिवृत्ति, अंश, समय, दूरी, अनुपात, समानुपात, प्रतिशत, लाभ, हानि, ब्याज और छूट, औसत आदि, ई सब अहाँके रिलेटिव टॉपिक रहत। युक्ति युक्त तर्क, लॉजिकल रीजनिंग जे होइ छै, लॉजिकल जे लगाओल जाइ छै, ओ तऽ अहाँके ई लगभग में अहाँके भइए जायत। एहिमे अहाँके लॉजिकल रीजनिंग जे पोथियो में रहतै और हमहूँ कवर करा देब, जे कोना की चुनल जाइ छै ओ हम अहाँके बता देब। जाहिमे हमर ज्यादातर फोकस रहत अहाँके टीचिंग एप्टीट्यूड, कम्प्रहेंशन, कम्युनिकेशन, कम्प्रहेंशन और अहाँके आंकड़ों की व्याख्या। ई कनि अहाँके डाटा इंटरप्रिटेशन जे छै से अहाँके कनि हार्ड होइ छै, मुदा हार्डो नहि कहल जाय, मतलब एकटा अहाँके डाटा टाइप के दऽ देत आ ओहिमे से 5टा प्रश्न उठा देत, ओहिमे से अहाँके 5टा प्रश्न उठा देत, ई कनि अहाँके डिफिकल्ट होइ छै, जेकि मुदा समझै के रहै छै। यदि बुझि गेलियै तखन तऽ ठीक छै, आ नहि बुझलियै तऽ ई कनि अहाँके डिफिकल्ट छै। बाकी हम गारंटी के संग दै छी, 2टा यूनिट छोड़ि के यदि केहनो कमजोर से कमजोर विद्यार्थी रहतै तऽ ई 2टा यूनिट छोड़ि के अहाँके जे छै से विद्यार्थी अहाँके जे आर एफ लऽ सकै छै, ई हम गारंटी दऽ रहल छी। तकर बाद देखियौ एतऽ हम मैथिलीए में गप करब, ताहि लऽ कऽ हम मैथिली विषय पढ़बै छी तऽ हम एकर चर्चा जे छै से पहिल पेपर के चर्चो हम मैथिलीए में करब। 8म यूनिट अहाँके भऽ गेल सूचना और संचार, जेकि हम कम्युनिकेशन पढ़ने रहियै, वएह यूनिट लगभग में ओकरे कनि विस्तृत छै एहिठाम, तऽ ओतऽ जे हम पढ़बै तऽ लगभग में एतौ कवर भऽ रहल छै। तऽ लगभग में दुनू अहाँके यूनिट कम्युनिकेशन और ई अहाँके इंफॉर्मेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी अहाँके भऽ जाइ छै, जेकि बहुत जेना एखन जे छै, सर्वदृश्य कॉन्फ्रेंसिंग भऽ रहल छै, एखन जे हम वार्तालाप कऽ रहल छी, अहाँ सुनि रहल छियै, देखो रहल छियै, ठीक छै। तऽ सर्वदृश्य कॉन्फ्रेंसिंग अहाँके भऽ जाइ छै। तऽ इएह सब छै। I T C आओर भऽ गेलै, I T C, एकरा I T C कहल जाइ छै, इंफॉर्मेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी अहाँके भऽ गेल, ठीक छै। 9म यूनिट अहाँके भऽ गेल, अरे दूध के दूध पानि के पानि भऽ जाइ छै। हालांकि हम कनि एकरा साइड कऽ के चलि रहल छलहुँ, मुदा एहि बेर जून वाला बैच में एकरा हम शामिल कऽ लेलहुँ, कियाकि हमर मैथिली वाला सिलेबस सम्पूर्ण भऽ गेल यऽ, ताहि लऽ के हम एकरा शामिल कऽ देलहुँ। एहिके लेल हम कते परेशानो छलहुँ जे कोनो ने कोनो टीचर एकरा पढ़ा देत, तऽ एकटा टीचर एबो केलथि, अहाँके डेमो उमो देलथि, पता नहि विद्यार्थी सब नहि जुड़लथि। तऽ देखियौ, लोक विकास और पर्यावरण, पीपुल डेवलपमेंट एंड इन्वायरमेंट, ठीक छै, इहो बहुत नीक मजेदार चैप्टर छै, पर्यावरण से संबंधित छै। आ ई चैप्टर हम अहाँके जे छै से 10मा के जे छै से अहाँ ज्योग्राफी उठा लिअ। हालांकि ओते डीपली में नहि जायके छै, हम नहि जाय देब अहाँके ओते डीपली में। कहलहुँ ने अहाँ मार्केट से खाली एकटा पोथी पढ़ऽ के लेल लऽ लिअ, बाकी हमरा पर छोड़ि दियौ। अरिहंट के अहाँके लऽ लिअ या केबीसी मदान के अहाँ सेहो लऽ सकै छी, मुदा हमरा नजर से जे नीक बुझब तऽ अरिहंट के लिअ, बहुत नीक बेहतर छै। यानी ई पर्यावरण से संबंधित अहाँके इन्वायरमेंट अहाँके बहुत नीक छै। लेकिन up to date current affair से सेहो अहाँके प्रश्न रहै छै, याद रखब। एहि सबसे रिलेटेड करंट अफेयर से सेहो प्रश्न सब रहै छै। 10म यूनिट अहाँके भऽ गेल, जे कि देखियौ ई अहाँके पर्यावरण से अहाँके भऽ गेल। तकर बाद अहाँके पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 में जे ओकर अहाँके जलवायु परिवर्तन संबंधित राष्ट्रीय कार्य परियोजना सब जे भेल रहे, समझौता भेल रहे, सम्मेलन भेल रहे, वएह सबके बारे में छै, जे कि अहाँके पूरा भेट जायत संक्षिप्त से संक्षिप्त। और 10म भऽ गेल अहाँके उच्च शिक्षा प्रणाली, higher education system, higher education system भऽ गेल, जे कि ई जेना एखन धरि अहाँके शिक्षा से संबंधित छै, बुझलहुँ, उच्च शिक्षा से संबंधित। अब पहिल विश्वविद्यालय कतऽ खुजलै, कतऽ पहिने प्राचीन काल में कोना पढ़ाइ होइ छलै, की होइ छलै, नहि होइ छलै, कोन विश्वविद्यालय के कहिया स्थापना भेलै, के स्थापना करबलकै, इएह सबके बारे में रिलेटिव अहाँके प्रश्न सब रहै छै। ठीक छै, तऽ 10 यूनिट तक अहाँके भऽ गेल। अहाँ एकटा काज करब, पी वाई क्यू जे छै previous year question, P Y Q previous year question Maithili के जे पेपर 1 के जे छै, जे हम प्रयास करै छी पेपर 1 के क्वेश्चन जे छै से अहाँके व्हाट्सएप पर पठा देल जायत, पेपर 1 के। और हम प्रयास करब जे अहाँ सब ज्यादा ओहिमे 2019 से कवर करब, 2019, कियाकि देखियौ हमरा ककर की पूछने छै हमरा नहि मतलब या, मुदा हमरा मैथिली में की पूछने छै ओ देखे के छै पेपर 1 में। और याद रखब जाहि दिन मैथिली के कोनो औरो विषय रहै छै, जेना अहाँके मैथिली या किनको हिस्ट्री छै, ज्योग्राफी छै, कोनो छै, तऽ जे पेपर 1 में अहाँके क्वेश्चन रहत वएह क्वेश्चन हुनको रहै छै, याद रखब हुनको वएह क्वेश्चन रहै छै। मानि लिअ पहिल सीटिंग में जे अहाँके पेपर या और किनको पहिल सीटिंग में छै, तऽ पहिल सीटिंग में पेपर 1 में जे प्रश्न पूछै छै वएह प्रश्न हुनको रहै छै, याद रखब। तऽ हमरा लागि रहल यऽ जे अहाँ सब बहुत नीक जगह बुझि गेल हेबै। और हम जे छै से जब तक रिजल्ट नहि आबैया तब तक जे छै से हम पेपर 1, फिलहाल हम पेपर 1 पर जे छै और पेपर 2 पर किछु किछु हम चर्चा करब। तऽ कोलका जे समय हम एखने हम अहाँके बता रहल छी जे अहाँके समय हम तऽ बहुत पहिने से क्लास देबऽ चाहै छलहुँ और केओ आबि जाइ छथि अहाँके, ताहि लऽ के कनि प्रॉब्लम छै। तऽ अहाँके देखियौ 5 बजे साँझ में, ठीक छै, 5 बजे साँझ में एखन क्लास अहाँके टीचमेंटे पर चलत। जहिया अहाँके दिसंबर वाला रिजल्ट आबि जाइया ओहिके प्रात भने से पी के ई जते भी क्लास भेल रहतै सबटा के उठा के ओहि पर हम अपलोड कऽ देब। पी के सर मैथिली एप्लीकेशन पर अहाँके रहत, मैथिली एप्लीकेशन पर रहत, ठीक छै। तऽ अहाँ सब ओना डाउनलोड कऽ के राखि लिअ, ठीक छै। और ओतऽ हम अहाँ सबके जते भी गोटे बैच लेने छियै सब गोटे के एक्टिव कऽ देब।